प्रणाम मिथिला। आसपास बहुत रास चीज चलि रहल अछि जाहिसँ हमरो मोन दुखी अछि, लेकिन की कऽ सकैत छी, जीवन रुकै नहि छै, ओ चलैत जाइ छै आओर चलैत रहै छै, ताहि लेल खेनाइ जरूरी छै। आओर हमर सबके काज जे वीडियो बनेनाइ, तऽ हमरा सबके वीडियो बनेनाइ भी जरूरी अछि, तऽ अपन कर्म क्षेत्र यानी कि काजमे वापस आबऽ पड़ै छै। तऽ देखियौ, फेरसँ एकटा वीडियो लऽ कऽ हाजिर छी भोजन थालीवला मिथिलाके। तऽ एकटा व्यूअर्स कहने रहै जे अरबीके तरकारी हम केना बनबै छी बतबऽ लए। तऽ 2 दिनका उपास के प्रात छला, तऽ चहटगर ई थाली तैयार केलहुँ हँ। दालि भात, आलू परोड़ के भुजिया और अरबी के यानी कच्चू के सेहो भुजिया या तरकारी जे कहियौ, ओ बनेने छलहुँ हँ। तऽ अहूँ सबके साथ शेयर कऽ रहल छी। सबसँ पहिले कच्चू के जे छै से पानिसँ, 2-3 पानिसँ आरामसँ रगड़ि रगड़ि कऽ धो लेब, कियाकि एहिमे माटि लागल रहै छै बहुत बेसी मात्रामे। तऽ एकरा जते साफसँ धो कऽ खूब बढ़िआँसँ 2-3 पानिसँ कूकरमे 2 सीटी लगबऽके, कनि पानि दऽ कऽ कच्चूके जे छै से, आधा किलो तक कच्चू छलै, तऽ एकरा सीटी लगा लेबै अपनासँ। तऽ 2 सीटी हम एखन एहि कच्चूमे लगायब। सीटी लगा कऽ बनेलासँ फायदा इहो होइ छै जे कच्चूके छीलऽमे बहुत कब कब होइ छै, तऽ जहन उसैन कऽ छीलै छियै तऽ नोचै नहि छै ओ। सबसँ बड़का फायदा ई होइ छै। एहि तरीकासँ बनेनाइ बेसी आसान होइ छै हमरा हिसाबसँ। अहाँ सब केना बनाबै छी, कमेंटमे जरूर कहब। देखियौ, एतऽ भऽ गेला सिद्ध, यानी उसना गेला कच्चू। आब कच्चूके सबटा छील लै छी। हाथसँ आसानीसँ छिला जाइ छै, तऽ एहि तरीकासँ छील लै छी। जँ अहाँ सबके लागत कि छुरीसँ छीलऽके मोन हुए, तऽ ऊपरसँ हल्का हल्का अगर कोनो छुरी या चम्मचसँ सेहो अहाँ ऊपरसँ एकरा छील सकै छी। हाथसँ आसानीसँ हालाँकि हम छील लेलहुँ, तैयो हम सोचलहुँ जे अहाँ सबके देखा दी। तऽ सबटाके छील लेब एहि तरीकासँ। देखियौ, ऊपर नीचाके मुँह नहि कटने रहियै हम उसनऽसँ पहिले, नहि तऽ बेसी लस लस भऽ जाइ छै काटि। आब एकरा जे छै से छील कऽ एहि तरीकासँ छुरियो सहायतासँ छील लेब आओर छील कऽ गोल गोल काटऽके छै, कियाकि हल्का लम्बा लम्बा एक साइजके छै। तऽ कच्चू बहुत रङ्गके आबै छै अलग अलग। छील कऽ गोल गोल काटि लेब। एकटा लोहिया चढ़ा देबै। लोहियामे सरसो तेल, ओहि संगे कनि राइ आओर हींग देलाके बादमे कटलाहा कच्चू जे उसनलवला छलै से खसा देबै। तकर बाद अपना सब एकरा कनि भूजि लेब। भूज कच्चू जे छै से आब भूजैत रहऽके छै, कियाकि लाल कऽ कऽ भुजबै तहन एहिमे मसाला सब ऐड करबै। तऽ कनि कनि कऽ भूजैत जेबै आ मसाला सब ऐड करैत जेबै। तऽ देखियौ, आब एहिमे स्वाद अनुसार नून धऽ दै छियै, ताहिके संगे हरैद धऽ दै छियै कनि आओर कनि धनिया पाउडर आधा चम्मच, आधा चम्मच मिर्ची गुड़ा, जते अहाँके तीखा पसन्द हुए अपना हिसाबसँ। तकर बाद ई जे मसाला देख रहल छी, एहिमे आधा चम्मच सरसों, आधा चम्मच राई और आधा से ढेसर लहसुन या फिर 10टा कली के बराबर लहसुन धऽ कऽ पीस लेबऽ के छै एकटा टमाटर के संग में। और देखियौ, नींबू, ई पूरा नींबू नहि दऽ रहल छै, बस नींबू के एकटा चीर एहिमे सेहो ऐड कऽ रहल छियै। तऽ नींबू खट्टा एहि दुआरे दै छियै ताकि अंश और अंश के पप्पा आराम से खा सकैत और ई कब कब नहि हुआ, यानी नोचा नहि, कियाकि कच्चू जे होइ छै ओ बेसी नोचै छै, तऽ एकटा समस्या होइ छै, बहुत लोक कहै छथिन जे ओहि दुआरे। आओर गीला भी हम ओहि दुआरे नहि बनाबै छी। सूखा सूखा कच्चूके सब्जी हमरा झोरवला सब्जीसँ बेसी नीक लागै छै। देखियौ, झोर कऽ कऽ तरकारी तैयार भऽ गेलै। वीडियो अहाँ सबके केहन लागल, जरूर कहब। पेजके फॉलो जरूर कऽ ली। यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली। जय मिथिला।